तेरी तो जल्दी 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 खोल जल्दी खोल जल्दी खोल जल्दी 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 हाँ बस रह दी रह दी। हाँ रे भाई रे, अनाहिते सब दुकानदार के चूना लगायब। अच्छा ठीक है। बड़ नीक लगो हो। रौ छोरा, हम तो देख लेलियो, तू ओकरा दुकान पर से चोरा के आनली। तू दुनू मिलल छी ना? दूसरे दादी एक तो भिखारी दादी। ना, हम उ नहीं लेब। कथी लेबही? हमरा कैश चाही, कैश। देखियो बाटी बाटी। अरे हमरा पाय में बुरा नजर लगल है। दे हमरा कैश दे। ए, आ नहीं छो हमरा लम, जो भाग। आजा। हम जाके दुकानदार के कह देबै। जो कह दिए दौड़ तोड़ दियो, जो। जा जो। हाँ, भगवान के नाम पर कुछ दऽ दिए साहब, भगवान अहाँके भला करत। चल निकल भिखारी निकल, भीख नहीं चता, चल। मालिक तनी बाहर आओ तो एगो जरूरी बात करबाक छै हमरा। रे भिखारी तू अंदर चल आ, बोलली अखन हमर गेम फसल छै। हाँ भिखारी बात की बात छै? एकटा जे छोरा पेंट खोलने छलै हम्म और एगो छोरा खड़ा छलै। हम्म। ओ दुनू छोरा मिलल छलै, ओ अहाँके कोल्ड ड्रिंक लऽ कऽ गाछी में जाके पियै छलै। अच्छा अच्छा ठीक छै, कोनो बात नहीं, तू जो हम देख लेबै ओकरा। ओकरा कनी भीख दऽ दिअ। रे हमर गेम फसल छै, जो तू अपने से ओहि गल्ला देखै छी, गल्ला हेबे ओहि गल्ला में से 20 रुपया लऽ लिअ जो। ठीक छै। आहा, बहुत दिन के बाद मौका मिल तो पूरा गले खाली कऽ देबै। बरोबर एहि गला में कुछो नहि छै, पूरा गला खाली छै। मालिक एहि गला में तऽ एको रुपया नहि यऽ। की बात करै छौ हैं, एको रुपया नहि छै? आबऽ दे हमरा। आरो पूरा गला खाली। आरो हम तोरा कहलियो 20 रुपया ले ला, ई तो तू देखी नमरी 50 टकी 10 टकी पूरा भरि लेली पाइरो। नहि, यहाँ भीख के कमाइ यऽ। ए बड़ तू बुझै छी रे, सबटा पाइ भरि लेली। नहि, यहाँ भीख के कमाइ छै। हाँ पूरा भरि लेली। चल जो निकल आता चोरबा के, चल निकल निकल चल निकल। ए सुन निया निया नर अवल करिया बोलली। हाँ। मतलब महीना में 4-5 दिन चक्कर लगायल करिया ना, ठीक छै ना? हाँ। ई ले 1 रुपया ई लऽ ले बोलली जो। हे भगवान, हम पूरा पाइ लऽ हमरे पाइ लऽ के हमरे 1 रुपया दऽ देलक।